मुख्यमंत्री नीतीश कुमार कुशेश्वर स्थान मे नव पुलक निर्माण के घोषणा कयलनि, जाहि सं मिथिला के दरभंगा एवं खगड़िया के दूरी 50 किलोमीटर घटि जायत। अखन दरभंगा कुशेश्वर स्थान के बीच मे बनल स्टेट हाईवे 56 के राष्ट्रीय राजमार्ग या एनएच मे बदलल जाओत। कुशेश्वर स्थान फुलतोड़ा के बीच सड़क निर्माण के खगड़िया सं जोड़ल जायत। हाईवे के प्रस्तावित रास्ता दोनाइर सं शिवनगर घाट बिरौल होइत कुशेश्वर स्थान जायत। ई एनएच बनला के बाद खगड़िया दरभंगा एयरपोर्ट सं सीधा जुड़ि जायत। बाढ़ग्रस्त क्षेत्र सं जायवला फुलतोड़ा कुशेश्वर स्थान के बीच मे 6टा पुलक निर्माण होयत। एहि रास्ता बनला सं कुशेश्वर स्थान के विकास होयत एवं पर्यटक तथा श्रद्धालु लोकनि के बड्ड सुविधा हेतनि। कोशी नदी के द्वारे दू भाग में बटल मिथिला के दुनू जिला खगड़िया और दरभंगा बड्ड लग आबि जायत, जाहिसँ दुनू जिला के लोक आसानी सँ आबि जा सकैत।